अकेला हो सबके बलमा रामा घर ही बिराजे हमर बलमा परदेस में। चलू नीक लागल तऽ अपने सब एक बार ताली बजा देबै। अरे बाप रे बाप, तो बुझाई इतना करंट गेलो दादा। अरे भाई कतले दूर बेटा ये दाम हो पाओ आ सार दू गो धियो पुतो जन्मले बुझाई तेरा मोबाइल से चल पड़ तरी भैली एनी टाइम में रहलो मोबाइल में तब बच्चे पता नहीं करियो दादा कथी कहियो। पहले धिया पुता होई छला तो कथी कहियो, घरे में 2 दिन 3 दिन 4 दिन और कंतरे छलैया आ तैयो भऽ जाइ छलैया। आब तोरी के कथी कहियो, आब जे सात जन्मै छौ ने तऽ हॉस्पिटले में आ हॉस्पिटल में जब तो होते सको तो बाबू मोबाइल गाछ कतरी कतई। हमरो एकटा बेटा सार छोटे ने, एगो बेटा लोटना आ एगो बेटा भोकना। तोरी ई सार भोकना छोड़े कट्टर हो गई हो दादा। अरे बुझाइया हमरा देह टूट टूट के आई सार के तके छे त मिलबे नहीं करे। रे सार भोकना, रे कत जरा भोकना, रे भोकना तोरा बिना नीक न लागे खाना गे जान कसम में। अरे बहुत देखो ऐ सार के बुझाई था टिकी ही नहीं देने। देख बुझाई था कौन सा। अरे ये तो तीर नीचा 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 खोल दियो इतना देखो देखो। अरे रे सुन रे सार देखाई छै तो रे ई ई कथी हो। अरे सार तोड़ के दिखाई रे बाबू तोड़े। ई कौन बाप से आदर रे सार आ के सार उल्टा चलवा नहीं कि सीधा चल गए होता तूने कहो उल्टा चल गए हो बाप। के जगले ए बाबू पछाड़ी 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 सार जो कहै छो भाई साहब धिया पुता जन्मेबो करिहा तो टाइम देख लिहा, दिन देख लिहा, रात देख लिहा, नहीं तो एहने सार न पैदा होता। अरे तो कत चलिए तो घर में घर में देखला कोई जे बियाह करा दिया तो नहीं करा दिया। हां कत बियाह करे कत बियाह करवाई। हां बियाह करवाई कुछ तो बता रखत करवाई कभी हम नाम रोचन जा। हां अरे सार रोल कोई भोग छे भोग का की रोचन जा। हाय हां हां कनका गड़बड़ा जाए ए हे बात वही काल में करवा गेल होते। हां बात है हमरो गलती है बेटे गलती देवी से हमरो गलती बात अब मिस्टेक भ गेल तब ठीक करी तब होने होती रहे। हैं बियाह करवा करवाई ता। हां सच्चे सच्चे। और बियाह करवाई तो बियाह के बारे में मालूम तो तू बता दे नहीं सुहाग रात के। ओ बाप हम बता दे ले भाई तो बियाह करवाही तो तोरा मालूम है कि हमरा हैं तोरा था हो ने हम अगर बाप छी कि हमरे बाप हो बाप बड़ा टेंशन भरा है। कनका ये नीचे सर हमरा में टेंशन भरल छ सर के दे तो ई दुनु दुखा लगल घुटना। अब तो चलो ना ई बात कही तो ही सिखा दो। बियाह कर देबे हम सिखा दे। अच्छा तोरा मालूम नहीं बियाह करी त कथी होई छै? आय कथी से होई छै मालूम हो? आ चुम्मा लेबी कथी? कहीं डायरेक्ट चुम्मा ले। भाव भाव रे दादा रे रे चुम्मा लाके बेटा चुम्मा ले। हां ओ बाप ओ भगवान ओ हरिया बाबा इधर सूरज बाबा गोर लगे छौ जान मान के कोनो एहन सार्थक बेटा नहीं दियो होता। कोनो हरिया बाबा काम नहीं देतो। अच्छा चलो कोनो बाबा नहीं काम देते। चल बोल बियाह करबे करबही? करबै करबे करबही साचे? साचे। देखो बियाह करबे करते सुहाग रात मालूम? सुहाग रात नहीं तू हमरो याद चला सुहाग रात। ओ बाबा हो साला हे साला तोरे जिंदगी छो। हां तोरे जिंदगी हमरो जिंदगी तोर जिंदगी हो हमर का है तोहर छौ भी। बियाह करा दा त नहीं करबी छ। सुहाग रात के बारे में मालूम हो? किया नहीं गली कथी सब लै है एकरा? कथी सब लै है? सुनी छी काल चुम्बे लै है। अरे देखो ये ऑटोमेटिक जलमली सार ऑटोमेटिक के बच्चा हो जाए। इधर दाना मशीन में नहीं डाले थी चप्पल फैक्ट्री में दाना और निकल जाए से जलमली रे दादा तो नजर है अखनक बियाह दादा नहीं सक बहुत दादा गोर लगे छे दादा रे बाऊ बियाह करे तो ही और बाऊ तो ही और बाऊ दादा जय हो जय हो जय हो।